नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम BPSC tier 4 UGC NET STET UG PG सभक लेल जे छै से अहाँ सभक बीच एकटा जाने माने रचनाकारके व्यक्तित्व आओर कृतित्व। तऽ अहाँ सब जे छै से एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ, ठीक छै? तऽ सुनू, हम अयलहुँ हेँ प्रोफेसर हरिमोहन झाक बारेमे। हास्य सम्राट हरिमोहन झाक जन्म वैशाली जिला अन्तर्गत वाजिदपुर गाममे भेल छलनि 18 सितम्बर 1908 ईस्वीमे भेल आ पंचतत्वके प्राप्त कयलनि 23 फरवरी 1984 ईस्वीमे। दर्शन शास्त्रके प्राध्यापक रहितो मैथिली साहित्यके जो ओ सेवा कयलनि से जे छै से आन नहि कऽ सकला। प्रोफेसर हरिमोहन झा मैथिली साहित्यक व्यंग्य सम्राट कहल जाइ छथि। मैथिलीके लोकप्रिय बनेबामे समस्त श्रेय हिनके छनि। एकर एकमात्र कारण इएह टा अछि जे अपन रंग-बिरंगक रचनासँ रूढ़ि पर कठोर प्रहार कऽ समाजक जे जड़ता छलै ओकरा भंग कयलनि, तेँ हिनका अमरत्व प्रदान कयलक। कन्यादान 1933 ईस्वीमे, द्विरागमन 1943 ईस्वीमे, जे हिनकर ई दुनू प्रसिद्ध उपन्यास छियनि। प्रणव्य देवता 1946 ईस्वीमे, रंगशाला 1950मे, कथा संग्रह खट्टर काकाक तरंग 1949 ईस्वीमे जे व्यंग्यात्मक कथा छियै, चरचरी 1960 ईस्वीमे, विविध मनोरंजक गप प्रहसन आदि रस रंजनाक स्रष्टा हरिमोहन झा मैथिली साहित्यक प्रकाश स्तम्भ छथि। मैथिली गद्यक ई सर्वश्रेष्ठ कलाकार मानल जाइत छथि। कथा जकाँ उपन्यासके क्षेत्रमे सेहो हिनका विशेष यश प्राप्त छनि। हुनक प्रसिद्ध उपन्यास कन्यादान पर मैथिलीमे फिल्म सेहो तैयार भेलै। कन्यादान ओ द्विरागमन भाषा सरल एवं प्रवाहपूर्ण अछि, ठीक छै?